जिला परिषद में। कथी छाप भेलो? सिलाई मशीन छाप। मैगी। हाँ। गोर लगै भैया के छी। आशीर्वाद दही ना। खूब जुग जुग जीविया एवरी दा तू बहुत भारी मस्त विजय करबह बौआ। अरे आशीर्वाद। वाह, एकदम खुशी जीतेगा रह। भाई, जीतेगा लाल भैया, जीतेगा कहीं नहीं की। रे अखनी वोट मांगे एलै दुआरि पर कल जोड़ना छै, कहीं ने तोरे प्रचार करबै, तोरे में वोट देबै। भैया गो तोहर प्रचार करबो आ सिलाई मशीन छाप में कहबै सब के मतदान करेला आ हमरा लाल भैया के जीतबै ला। जीतबे करतै तोरे लाल भैया, देखे बहुत मस्त विजय करतै। भैया गो ए जीतबी तऽ हमर भौजी जे छै ने सिलाई कटाइ सिखने छै, एकटा हमरा सिलाई मशीन दिअ भैया। हँ, ठीक छै। ओ घर में जे चलबै छै ने हाथ से सिलाई मशीन, से सिलाई मशीन छाप छियै। लाल रंग से जे घेरल रहतै हमर, तही में सिलाई मशीन रहतै। 10 नंबर पर छै, ओ बटन दबबै के छै, सिलाई मशीन देख। 10 नंबर में गे याद रखने रहियो, 10 नंबर। हाँ, याद रखना, हमरा तऽ यादे छै रे बकलेला। तू की करबी नहि करबी बौआ, कनि ओकरा नीकसँ कनि घोरि कऽ कानमे पिया कहियो दे। कहि देबो। घर में जे सिलाई मशीन माय बहिन सब चलबै छै छोटका, छोटका? हाथ सँ, हाथ सँ, उ सिलाई मशीन छाप छियै हमर। 10 नंबर। 10 नंबर बटन छै। आ ईवीएम जे वोट खसबै लए जे लोक जेतै, ताहिमे 4टा घेरा घेरल रहतै। ताहिमे हमर वाला जे जिला परिषद के घेरा छै से लाल रंग से जे घेरल रहतै, ताहिमे जे ईवीएम राखल रहतै, ताहिमे 10 नंबर में सिलाई मशीन छाप रहतै। ओकरा देख कऽ हरियरका बटन के दबबै के छै। अरे बाप रे बाप। हरियरका ई पिन्ना छी ने, हाँ, हाँ, हाँ। अहिने कर बटम रहतै, ओकरे हरियरका बटन के दबेबै। हाँ, लाल रंग से घेरलहा में। लाल रंग से घेरलहा में। क्या नंबर पे छै वो? 10 नंबर पर। 10 नंबर पर बटन दबबै ना, हमार लाल भैया जीतिए ने जेतै की ना मागे? ओ तऽ जीतबे करतै। जीत जेबी भैया, टेंशन निश्चित, नहीं ले। निश्चित। सब आशीर्वाद देबै, अहाँ सब जीत जेबै। भैया, चाय खुशी पी ले रह ना, बौआ। चाय। तू चाय छोड़ि टेंशन दहक, नहि। अखन बहुत छिन जेबाक छै, बड़ हे जगह तऽ भैया, हाजिरी हे। देबाक। एक तऽ बौआ कहियो दरवाजा में नहीं आबै छल, 5 बरस पर एल हन। मागे। कनि चायो पी ले, नाश्ता कर भरि ले, दिन तब जा। भरि दिन हम गरीबे गुरबा के सेवा में रहै छियै, अस्पताल थाना दुनियादारी में रहै छियै लागल। 10 बरस हम मुखियो रहियै 2001 से 11 ईस्वी तक, ओहू में 100 लोग के नीक के लिए अपना जनैत केकरो आइ तक अदला बेजाइयो केली, नीके बेजाय रहै ने। नीक बेजाय बातचीत के दरमियान अच्छा। चीज छियै, लेकिन नीक हम बात कहै छै। जे लोक हमरा दिन राति गाइरो दै छै तकरो हम नीके टबा के लिए। भरि दिन डॉक्टर के फोन, फल्लाँ के फोन, जे लोक आयल जाय हमरा बाल बच्चा बीमार पड़ि गेल हन तऽ ओकरो 500 1000 रुपैआ दै छियै। जकर मायके बरखी, शादी बियाह, उपनयन, बेटी बियाह में 2000 से 5000 तक दै छियै, जे हम फेर वापस नहि लै छियै। तऽ कते नीक आदमी छै। भैया गो गरीब गुरुआ का सेवा करैत रहबी ने भैया, सब दिन कुर्सी पर बैठल रहबी जो। सब दिन कुर्सी पर छियै यौ। हमर बाबूजी 22 बरस सरपंच रहथिन, 10 बरस हम मुखिया रहलियै। जनता के सब दिन प्यार भेटै छै, सब दिन निरंतर जनता के सेवा में लागल रहै छी, ओकरा कोई नहीं रोकि सकते। भगवती के बाबा आशीर्वाद बाबा सब दिन प्यार भेटते रहत, कुर्सी मिलते रहत। हेते भैया, हेते। ठीक ठीक। भैया के जेने नाम छै लाल भैया, तेने भैया के गालो लाल छै गे। हम की ए बाबा जीतिया ने तऽ कनि आइ बकले लाग कतौ एकटा कोनो काम लगा दिअ। भैया, धरा देबै हमरा मारि अपने काज छै, कतौ हम स्टाफे में राखि लेबै कते। भैया हम स्टाफ। ईटा भट्ठा में काम करबै। देख, ईटो भट्ठा छै हमरा दोस और के। ईटा भट्ठा में नहि सकतै ई बकलेला, कनि हे हलुके काम में कतौ लगा दे। भरि दिन ई बौआइते रहै छै। हेते भैया, जो जो देबो वोट तोरा। ठीक छै, वोट देबो करिया, दोसरो सब वोट दियबिहक। हम बाबा, कम अपनो देबै आ जते हमर हित प्रेम दोस्त महीन छै सब सब बटम देबेबै, अपनो दाबबै। हेते ठीक। हेते। सिलाई अपने मे मशीन जेबै। छै, ध्यान रखियक। ध्यान छै। आ ललका घेरल जे रहतै, वोट खसबै दिन 20 तारीख के वोट छियै एही महीना में, 10 नंबर सीरियल पर हमर नाम छियै, ओ ध्यान रखियौ। हेते भैया, हेते हेते। कहलकौ ने ये ललका से घेरल रहतै हरियरका बटन, ओहि दिन तोरा इएह हरियरका आंगा पिन्हा देबौ आ एहि पर ललका अलता लगा देबौ। हेते बाप रे, तू हमर बिसराही बियाह ने कते बुझै बकलेला। छै। हाँ। ठीक ठीक। जेने हमर नाम छौ रामलाल, तेने तोहर घर ला रहा तो लाल। ठीक। आ तोहर नामो छियौ लाल, भए जेते कमाल। लाल लाल रंग से घेरल, लाल रंगक छाप, नाम लाल कुमार आ राम लाल अरे लाले लाल वाह। जो भैया जीत जेबी जो ठीक डीजे ठीक के देबा बौआ ठीक तू ठीक चलै छी आशीर्वाद दहक जा खूब खुशी रहे सब दिन पंचायत में तू हंसते रहे चलू ठीक ठीक सब भैया दिन एक तोरा बेर खुशी अखनियो मिलते हंसी रहे। दो ले चल बकलेला चल घर चल ठीक।